संविधान बनाबक लेल आब मात्र 6 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन सुनाल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। आदिवासी जनजाति संयुक्त संघर्ष समिति आह्वान केने बंद 5 बजे से स्थगित। सामाजिक सद्भाव कायम राख कांग्रेस के आग्रह। बंदक कारणे आइ सेहो जनकपुर सहित सम्पूर्ण तराईक जनजीवन प्रभावित। सुरक्षा के मांग करैत गृहमंत्री के पत्रकार से बुझौलक ज्ञापन पत्र। सुरक्षा संयंत्र के उच्च सतर्कता के साथ काज कर प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई के निर्देशन। पहिचान सहित के संहिता के मांग करैत आदिवासी जनजाति संयुक्त संघर्ष समिति आह्वान केने बंद 5 बजे से स्थगित कराई। संघर्ष समिति आम नागरिक के जनजीवन सहज बनाब 5 बजे से आजुक लेल बंद स्थगित केने अछि। सरकारक वार्ता के लेल आह्वान केला बादो 3 मुख्य दलक नेता सबके मात्र वार्ता कर के अपने सब अड़ान रखने मांग बतौने अछि। बंदक कारणे आइ देशभरि के जनजीवन प्रभावित रहल। राजधानी में प्रदर्शनकारी सब ठाम ठाम में संचारक साधनों पर तोड़फोड़ करे के संगे पत्रकार सबके समेत मारपीट कलक। बंदकर्ता सब संचारकर्मी के मोटरसाइकिल समेत जुड़ौनी अछि। एहि बीच संचारकर्मी सब भेल ऊपर भेल दुर्व्यवहार के विभिन्न संघ संस्था सब निंदा करैत निर्बाध सूचना संकलन क क कोनो किसिम के अवरोध नहि कर आग्रह केने अछि। विभिन्न राजनीतिक दल तथा युवा संगठनक आह्वान में कयल गेल तराई बंदक कारणे आइ सेहो जनकपुर सहित तराई के सम्पूर्ण तराई के जनजीवन प्रभावित रहल। वृहत मधेसी मोर्चा, मधेसी जनअधिकार फोरम नेपाल आ संयुक्त विद्यार्थी मोर्चा तीनू पैघ दल 11 प्रदेश के सहमति क क मधेस के खंडित तरह के षड्यंत्र केने कहैत अलग अलग तराई बंदक आह्वान केने अछि। बंदक कारणे जनकपुर सँ चलबला लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन सब चल नहि सकल त नेपालक एकमात्र रेल सेवा सेहो संचालन में आब नहि सकल। यातायातक साधन संचालन में नहि आब सकला से यात्री सबके अपन गंतव्य तर्फ जाय में कठिनाई के सामना करऽ पड़ल छलनि। एम्हर बंदक कारणे आइ सेहो जनकपुरक व्यापारिक प्रतिष्ठान, कल कारखाना, उद्योग ठप रहल। लगातार भऽ रहल बंद के देखैत निजी विद्यालय तथा सामुदायिक विद्यालय सब आगामी 14 गते धरि तक के लेल बंद कऽ देने अछि। एहि बीच बंदक अवज्ञा केने कहैत फोरम नेपालक कार्यकर्ता सब जनकपुरक किछु सवारी साधन में आइ सेहो तोड़फोड़ केने अछि। नेपाली कांग्रेस संसदीय दल सामाजिक सद्भाव खलबल होब नहि देब संविधान निर्माणक लेल सहज वातावरण बनाब सहयोग कर सबसंग सहयोग कर आग्रह केने अछि। विभिन्न समुदाय संविधान में अपन अधिकार स्थापित कर विभिन्न मांग उठा क बंद हड़ताल कार्यक्रम संचालन भ रहल आ बंद हड़ताल के क्रम में कतेको ठाम में अप्रिय घटना घटल समाचार आबि रहल पृष्ठभूमि में कांग्रेस संसदीय दल सहज वातावरण बनाब अपील केने अछि। नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचन्द्र पौडेल आइ विज्ञप्ति जारी क नेपाली जनता संविधान सभा द्वारा संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्र नेपालक संविधान बनाकर जारी कर के समय अत्यंत कम रहला कारणे संविधान निर्माण के लेल उपयुक्त वातावरण बनाब संबंधित सब पक्ष के सहयोग कर आह्वान केने अछि। जनकपुर विपक्षी दल मधेसी जनअधिकार फोरम नेपाल फोरमक जिल्ला अध्यक्षक नेतृत्व में कांग्रेसक सभासद सब विमल निधि के घर में आक्रमण केनाइ प्रति चिंता व्यक्त केने छलखिन। पत्रकार सबक सुरक्षा के प्रत्याभूति के मांग करैत नेपाल पत्रकार महासंघ काठमाडौँ शाखा आइ प्रधानमंत्री एवं गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार के ज्ञापन पत्र बुझौने अछि। अधिकार प्राप्ति के लेल कयल जा रहल नेपाल आदिवासी जनजाति महासंघ संघर्ष समिति द्वारा शुरू कयल गेल आंदोलनक पहिल दिन पत्रकार संचार गृह आ सवारी साधन ऊपर आक्रमण बढ़ला बाद पत्रकार सब सरकार संग सुरक्षा के मांग रखैत ज्ञापन पत्र बुझौने अछि। काठमाडौँ शाखा के सभापति गोविन्द प्रसाद चौलागाई ज्ञापन पत्र बुझौने अछि। उप प्रधानमंत्री के बुझाओल गेल ज्ञापन पत्र में नागरिक के सुसूचित कराबऽ के विचार निर्माण में सहयोग पहुंचाबऽ वाला आम संचारकर्मी के आक्रमण केनाइ आ संचार संस्था के सवारी साधन में क्षति पहुंचनाइ गंभीर चिंता के विषय रहल उल्लेख कयल गेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ लोकतंत्र विरोधी क्रियाकलाप तत्काल सच्याब संबंधित सबके आग्रह करैत ज्ञापन पत्र में पत्रकार सबके सुरक्षा में विशेष ध्यान देबऽ आ समाचार संकलन काज के निर्बाध ढंग से करऽ के वातावरण सृजना करऽ सरकार संग मांग कयल गेल अछि। नेपाल घरेलू तथा साना उद्योग महासंघ संविधान जारी करऽ सँ पहिने पूर्व संध्या में देशव्यापी रूप में आयोजना कयल गेल बंद सँ देश एखन बड़का संकट में पड़ल जनौलक अछि। महासंघ द्वारा आइ जारी विज्ञप्ति में उद्योग कल कारखाना सब बंद अवस्था में रहलाक कारणे देश के दैनिक अरबों के घाटा भऽ रहल आ दैनिक कमाई सँ गुजारा चलाबऽ परिवार में बेरोजगारी के समस्या विकराल बनैत जा रहल चिंता व्यक्त केने अछि। महासंघ सहज आपूर्ति आ ढुवानी के अभाव में दैनिक उपभोग्य सामान सभक मोल आकाश छूने आ कालाबाजारी मुनाफाखोरी के दबदबा बढ़ल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। औद्योगिक क्षेत्र ठप भेलाक कारणे कामदार कर्मचारी सब हाथ बाँधि कऽ बैसब बाध्य रहल। लगानीकर्ता के लगानी डूबऽ के अवस्था रहल आ बैंक के ऋण तथा ब्याज चुकता कर अपन अचल संपत्ति बेचऽ पर दुर्भाग्यपूर्ण नीति के शिकार होबऽ लगानीकर्ता सब बाध्य भेल महासंघ जनौलक अछि। आजुक लेल तय कयल गेल व्यवस्थापिका संसद आ संविधान सभा के बैसार सूचना सहित के स्थगित भेल अछि। संविधान सभा व्यवस्थापिका संसद सचिवालय आइ अलग अलग सूचना जारी कऽ बैसार विशेष कारणवश स्थगित भेल जनौलक अछि। व्यवस्थापिका संसदक दोसर बैसार काल्हि दुपहर काल्हि साँझ 5 बजे के लेल तय कयल गेल अछि। दल बीच संविधान निर्माणक लेल सहमति के प्रयास जारी रहलाक कारणे आजुक बैसार सब स्थगित भेल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सुरक्षा संयंत्र सबके उच्च सतर्कता के साथ काज करन निर्देशन देने अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल केन्द्रीय सुरक्षा समिति के बैसार में प्रधानमंत्री भट्टराई जेठ 14 अगाडि पछाडि होब सकबाक संभावित अप्रिय घटना रोक उच्च सतर्कता आ संयमता के साथ काज करन निर्देशन देने अछि। जेठ 14 आसपास विभिन्न मांग राखि आन्दोलन सरकाबक खोजनाइ स्वाभाविक रहल बतबैत प्रधानमंत्री एहि के राजनीतिक रूप में हल कयल गेल तऽ सुरक्षा निकाय सब सतर्क रहऽ पड़त बतौने अछि। ओ एहि समय सुरक्षा शक्ति सब निष्पक्ष आ दृढ़तापूर्वक अपन कर्तव्य पालना करन निर्देशन देने अछि। आन्दोलनक नाम पर तोड़फोड़ अराजकता गतिविधि करवला सबके कड़ाई के संग रोका आ निर्देशन देने अछि। प्रेस मानवाधिकार कर्मी कूटनीतिक नियोग के सवारी तोड़फोड़ आ झड़प भेल काज प्रधानमंत्री भट्टराई ओहि के गंभीरतापूर्वक लऽ कऽ रोक आ कार्रवाई करऽ के निर्देशन देने छल। तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 36 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। आदिवासी जनजाति संयुक्त संघर्ष समिति आह्वान केने बंद 5 बजे से स्थगित। सामाजिक सद्भाव कायम राखा कांग्रेस के आग्रह। बंदक कारणे आईसीओ जनकपुर सहित संपूर्ण तराईक जनजीवन प्रभावित। सुरक्षा के मांग करैत गृहमंत्री के पत्रकार से बुझौला ज्ञापन पत्र। आ सुरक्षा संयंत्र सबके उच्च सतर्कता के साथ काज कर प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई के निर्देशन। एहि संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार के सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचार गुसल बुझिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताहि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ रात्रि। खबर घर बैसल जानकी सदिखन अहीं सबके मन माफिक अपन बात अहीं सुनू जानकी।